नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। हिन्दू सभाक महान पावनि दियाबाती मनाओल जा रहल दल सभाक आंतरिक विवादक कारण संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया में असर पहुंचल संविधान सभाक अध्यक्ष नेवांगक कहब आ तालिबान लड़ाकू के पाकिस्तानी अधिकारी से मिलल ट्रेनिंग। हिन्दू सभाक महान पावनि दियाबाती अर्थात धनक देवी माता लक्ष्मी के जनकपुर सहित देश विदेश में श्रद्धा भक्ति पूर्वक पूजा पाठ कयल जा रहल अछि। अखन साँझ में अपन अपन आंगन घर द्वार दर दोकानक आगा में दीप प्रज्वलन करैत माता लक्ष्मी के पूजा आराधना कयल जा रहल अछि। दीप प्रज्वलन क क माता लक्ष्मी के पूजा आराधना कयला से धनक देवी लक्ष्मी प्रसन्न भ क वास करैत छथि, जन विश्वास अछि। आजुक दिन पुरान कपड़ा आ तार से बनल गेनी के हुक्का लोली भाँजक परंपरा अछि। तहिना आजुक दिन राड़ी के खर से बनल हुक्का लोली भजैत खुला आकाश तरफ देखावक परंपरा सेहो अछि, जाहि से स्वर्गीय भ चुकल अपन पूर्वज सीधा स्वर्ग वास करैत छथि, जन विश्वास अछि। एहि बीच दियाबाती के अवसर में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष ब्रिखेश चंद्रलाल संपूर्ण जन समुदाय में सुख समृद्धि के कामना करेने छ। एम्हर दियाबाती के समय में मनोरंजन करबाक लेल फोड़ल जाय वाला पटाखा जन्य विस्फोटक पदार्थ के नियंत्रण करबाक लेल जनकपुर सहित धनुषाक विभिन्न स्थान में व्यापक रूप में पुलिस सबके परिचालन कयल गेल अछि। विस्फोटक पदार्थ के बिक्री वितरण से सुरक्षा व्यवस्था कायम करबा में समस्या होबक संगे जनधन के क्षति होब सकैत अछि। कई नेपाल सरकार पटाखा जन्य पदार्थ के बिक्री वितरण आ किनबा में रोक लगौने अछि। पटाखा जन्य विस्फोटक पदार्थ नियंत्रण करबाक लेल जनकपुरक विभिन्न स्थान में सदा पोशाक, मोबाइल टोली आ गली सब में मोटरसाइकिल गश्ती परिचालन कयल गेल अछि। आइ महाकवि लक्ष्मी प्रसाद देवकोटा के 103 जन्म जयंती विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। नेपाली साहित्य के शिखर व्यक्तित्व देवकोटा विक्रम संवत 1966 साल कार्तिक 27 गते लक्ष्मी पूजा के दिन काठमांडू के धोबीधारा में जन्म लेने रहे था। मुना मदन, शकुंतला जेहन संयुक्त चर्चित काव्य सब सृजना कयने साहित्यकार देवकोटा के निधन 2016 साल में भेल छलनि। नेपाली निबंध विद्या में सेहो देवकोटा के विशेष योगदान रहल छलनि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा विपा के विरोध जैर सूत्रवादी सोच के उपज रहल आरोप लगौलनि अछि। राजधानी में आई आयोजित देवसी भैरव कार्यक्रम में बजैत राणा माओवादी के जैर सूत्रवादी सोच छोड़कर चीन अपनौने बाट में लागा के सुझाव देने अछि। ओ विपा समझौता ठीक रहल कहैत चीन सेहो विदेशी लगानी लावा लेने रणनीति अनुसारे माओवादी के सेहो आगू बढ़ के धारणा रख लेने अछि। उपप्रधान तथा गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार अघन 14 गते भित्र शान्ति प्रक्रिया पूरा नहीं है त मधेसी मोर्चा कठोर निर्णय लेत बतौलनि अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आ प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई केहनो विरोध है त पूरा करऽ के प्रतिबद्धता जनौला से अपने विश्वस्त रहल ओ बतौलनि अछि। माओवादी भीतर के विवाद से मधेसी मोर्चा संघ के गठबंधन के कोनो असर नहीं पड़त दावी करैत गृहमंत्री गच्छेदार कहलनि, मुदा एकटा पार्टी के बहुमत नहीं भेला से सरकारक स्थिरता बारे प्रश्न उठनाइ स्वाभाविक अछि। प्रधानमंत्री के राजीनामा मांगे वाला सबके संसद में अविश्वास प्रस्ताव लावा गच्छेदार चुनौती देलनि अछि। उपराष्ट्रपति परमानंद झा द्विपक्षीय लगानी विपा समझौता विरोध के लेल विरोध मात्रे भेल टिप्पणी कयलनि अछि। आई रिपोर्टर्स क्लब आयोजना कयने देवसी भैलो कार्यक्रम में बजैत उपराष्ट्रपति झा विदेशी लगानी स्वदेश में लावा विपा समझौता आवश्यक रहल बतौलनि। ओ जनयुद्ध शुरू केला के बाद विदेशी लगानी नहीं आयल अवस्था में ई समझौता विश्वास के वातावरण रहल उल्लेख कयलनि। संविधान सभा सभाध्यक्ष सुभाष चंद्र नेवांग दल सभाक आंतरिक विवादक कारण संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया में असर पहुंचल बतौलनि अछि। अपन काका पूर्व जीविसा सभापति स्वर्गीय हरिश्चंद्र नेवांगक 13म पुण्यतिथि में आई पुरखौली गाम फिदिम 3 माथिल्लो गांव पहुंचल नेवांग दल सब भीतरे बढ़ल विवाद से ओकरा सभक बीच आरो विवाद बढ़ल बतौलनि। शांति प्रक्रिया पूरा कर आ संविधान निर्माण करे के सिलसिला में दल सब बीच नया किसिम के विवाद सब देखाए लागल ओ बतौलनि। पहिने शांति प्रक्रिया पूरा केला के बाद संविधान बनाबऽ पड़त कहैत दल सब बीच विवाद बढ़ला के बाद संविधान निर्माणक काज में अवरोध आयल नेवांग उल्लेख कयलनि अछि। कानून तथा न्याय मंत्री ब्रिजेश कुमार गुप्ता द्विपक्षीय लगानी प्रवर्धन तथा सुरक्षण समझौता विपा से लगानी बढ़ के दावा कयलनि अछि। ओ प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई भारत संग कयने विपा समझौता के बाद देश में पैघ उद्योग आबऽ के विश्वास लेलनि अछि। तौलिहवा में समय my बचत तथा ऋण सहकारी संस्थाक तेसर साधारण सभा आ नव निर्मित भवनक उद्घाटन करैत मंत्री गुप्ता विपक्षी पार्टी विपा बारे विरोधक लेल मात्र विरोध कयने बतौलनि। कांग्रेसक सभापति सुशील कोइराला अपन दल विपा समझौता के पक्ष में रहल बतौलनि अछि। आई रिपोर्टर्स क्लबक देउसी भैलो कार्यक्रम में बजैत सभापति कोइराला कांग्रेस खुला अर्थतंत्र के पक्ष में रहल बतौलनि अछि। ओ कहलनि कांग्रेस विपा के पक्ष में अछि, मुदा प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई समझौता कर हड़बड़ा गेल अछि। प्रधानमंत्री भट्टराई भारत भ्रमण के क्रम में केने विपा समझौता के हस्ताक्षर के विरुद्ध अपने पार्टी के वैध समूह आ प्रतिपक्षी दलक नेता सब कड़ा आलोचना कर रहल समय पहिल बेर सभापति कोइराला सार्वजनिक रूप में विपा के पक्ष में खुलकर अभिव्यक्ति देलनि अछि। अफगानिस्तान में अमेरिकी सेना के विरुद्ध तालिबान लड़ाकू के पाकिस्तानक समर्थन भेट रहल बात सामने आयल अछि। तालिबान के लड़ाकू सब ओकरा सबके बम बनाबय के ट्रेनिंग पाकिस्तान के अधिकारी सब द रहल खुलासा कयलक अछि। पाकिस्तान आ अफगानिस्तान के सीमा पर तैनात अमेरिकी सेना सेहो पाकिस्तानी सेना तालिबान के समर्थन करैत देखने बतौलक अछि। एकटा पूर्व सीआईए अधिकारी के कहब अछि जे अमेरिकी ड्रोन विमान हमला के विषय में पाकिस्तान के जानकारी देबऽ बंद केला के बाद ई हमला सब सफल भेल अछि। एकर मतलब जे पहिने ई हमला के विषय में पाकिस्तानी अधिकारी तालिबान के सूचना दैत छल। थाईलैंड के प्रधानमंत्री इंगलक चिनावाट राजधानी बैंकॉक के सब इलाका बाढ़ि से प्रभावित भऽ सकबाक बतौली अछि। टेलीविजन पर देने संबोधन में प्रधानमंत्री कहलनि जे शहर के भीतरी स्थान में बढ़ैत जल स्तर से नहीं बचाओल जा सकैया। बाढ़ के पानि के उत्तरी उपनगरीय इलाका में प्रवेश के बाद बैंकॉक के दोसर विमानस्थल के बंद करऽ पड़ल अछि। एम्हर राजधानी के वासी सबसँ अपन घर के छोड़ के सुरक्षित स्थान पर जाय के लेल तैयार रह अपील कयल गेल अछि। बाढ़ के खतरा के देखैत सरकार बृहस्पति दिन से 5 दिन के सार्वजनिक छुट्टी के घोषणा कयने अछि, ताकि आदमी अपन सामान सुरक्षित स्थान धरि पहुंचा सके या बैंकॉक छोड़ सके। थाईलैंड में कतेको दशक के बाद आयल एहि भीषण बाढ़ि में अखन धरि 360 से बेसी के मृत्यु भऽ चुकल अछि तऽ 1 लाख से बेसी गोटे अपन अपन घर बार छोड़ कऽ जाय विवश भेल अछि। भारत प्रशासित काश्मीर के अनंतनाग जिला में अज्ञात आक्रमणकारी केंद्रीय रिजर्व पुलिस बलक एकटा नाका के लक्षित कऽ ग्रेनेड आक्रमण कयलक अछि, जाहि में 5टा आदमी घायल भेल अछि। भारत प्रशासित काश्मीर में विगत 24 घंटा में ई 5म आक्रमण अछि। एहिसँ पहिने काल्हि राजधानी श्रीनगर सहित 3 स्थान पर आक्रमण भेल रहैक। सीआरपीएफ के नाका के लक्षित कऽ कयल गेल आजुक आक्रमण में सड़क पर जा रहल 5 आदमी घायल भऽ गेल भारतीय समाचार स्रोत जनौलक अछि। अमेरिकी विदेश मंत्री हिलेरी क्लिंटन कहली जे पाकिस्तान आ अमेरिका के बीच विश्वास के कमी अछि। पाकिस्तान के यात्रा पर गेल क्लिंटन युवा सब बात करैत कहली जे दुनू देश के बीच विश्वास के कमी होबऽ के कारण आदमी निराश अछि। हिलेरी कहलनि जे दुनू देश के मिलकर काज करक आ बातचीत करऽ सँ स्थिति सुधरि सकैत अछि। टर्की में आयल भीषण भूकंप के बाद राहतकर्मी एखनो जीवित आदमी सबके खोजी कार्य जारी रखने अछि। एहि बीच टर्की सरकार भूकंप पीड़ित के मदद के लेल विदेशी सहयोग लेबऽ लेल तैयार रहल जनौलक अछि। एहिसँ पहिने एहि प्राकृतिक आपदा के कारण उत्पन्न परिस्थिति के सामना करबाक लेल सरकार समक्ष रहल टर्की सरकार जनौने छल। विगत रवि दिन भूकंपक कारणे टर्की में अखन धरि 460 आदमी के मृत्यु भऽ चुकल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 28.2 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। हिन्दू सभाक पाबनि दियाबाती मनाओल जा रहल। दल सभाक आंतरिक विवादक कारण संविधान निर्माण आ शांति प्रक्रिया में असर पहुंचल संविधान सभाक अध्यक्ष नेवांगक कहब आ तालिबान लड़ाकू के पाकिस्तानी अधिकारी से मिलल ट्रेनिंग। आजुक जानकी समाचार एतहि समाप्त होइत अछि। ताधरि के लेल समाचार कक्षक संपूर्ण सहकर्मी संग हम जय के जवाक आज्ञा दिया। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी कपन बाट ऐसा सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माटी कपन बाट ऐसा सुनू, सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।